पर्समे तऽ ढौआ धयने रहि गेलै खालिए है। हूँ माय गे, ओ बाबू गे my गे my, ढौआ की भेलै? गे दैया, हूँ, हम तऽ एहि सबमे ढौआ धयने रहै छी, हमरा पूरे याद है। ढौआ रहली हम एहि पर्समे धयने। अच्छा माय के पूछ। आय माय, हमर ढौआ देखली? तोहर ढौआ हम नहि देखलियै हँ। गे my, गे माय, नहि बिछौना तर में, नहि पर्स में, छोटके पर्स में धैने रहियै। हमरा की पता तू कतऽ कतऽ अपन ढौआ रखै छै से। गे दैया, गे दैया, गे कोन धोचिया आई हमरा घर में पैस के हमर ढौआ चोरा लेलकै या। गे ओकरा हाथ में त हम लकवा के बीमारी धरा देबै, टुनकी बीमारी धरा गारि कथी देबै। लए पढ़ै छी तऽ? तऽ जे ढौआ लेलकै तकरा गारि नहि पढ़ी, अहाँके केला दिक लगैया? तोरा पुतोह के एकोटा लक्षण छौ, खाली गारे से बात करबी तू सबसँ। गे my, गे my, गारि हम पढ़ै छी, दिक अहाँके लगैया, एकर मतलब ढौआ अहाँ लेने छी। हे, हमर जे नाम लेबी तोरा इज्जत उतारि देबो हम से बुझছো। केकर नाम लियै? कथी ला दिक लागल हँ? जे ढौआ लेती तकरे दिक लगती नहि तऽ अहाँके केला दिक लागि गेल? आइ गे, तकर मतलब तू हमरा चोरनी कहि रहल छें? चोरनी नहि रहती तऽ हमर गारि के अहाँके दिक कथी ला लागि गेल नून मिरचाइ जकाँ? आँय, झूठे फूसे लोक के गैर लोक नहि पढ़ै छै। कला नहि पढ़बै? पढ़बै जे हमर ढौआ चोरेलकै ओकरा हाथ में लुल्ही बीमारी पकड़ि लेतै, ओकरा घर में लुत्ती छुच्छी लागि जेतै, ओकरा देह पर ढहनिया बज्जर गिर पड़तै। कथी बुझाइ अहाँके? ढौआ हमर लऽ लेतै आ पचा लेतै? के ढौआ वाली के तऽ रंग बिरंग के पिलुआ फरा देबै देह में हम, लिअ वाली के हम, धोचियाई के हम। टोला समाज के आदमी हमरा की कह, ढोलपुर वाली के पुतोह गारि पढ़ै छै, बड नीक लगै छौ गारि पढ़ै में। ढौआ चोरेली तऽ खराब नहि लागल? गे my, गे my, गे जखने हम गारि पढ़ै छी तखने एकरा दिक लगी, तऽ चोरे के दिक लगतै नहि? आँय, केकरो देह पर कुश्ती फूटि जाय तऽ अहाँके कैला दिक लगैया? एकर मतलब अहाँ चोरेलियै तऽ अहाँके देह पर कुश्ती फूटत, अहाँके देह में ढहनिया लागत। आँय गे, चुप रह, बेसी जे बाजले ना तऽ हमरा एते खराब तोरा कोई नहि भेटतौ से बुझछौ। मर जा, मर। हमरा एते खराब कोई नहीं भेटतो। हम अहाँ से नीक छी, अहूँ से बड़का खराब छी। आ मारला जे दौड़ दौड़ के दौड़ के हमर हाथ जे कहूँ एको बेर लागत, उठ के ठड़ा नहीं होइबा अहाँ। आइ गे, बाबा धाम गेल रहे इएह पुण्य कमाइ ल हो न तऽ हमरा पीट, भोला बाबा तोरा बहुते पुण्य दऽ देतौ, पीट। हम कैला पीटब अहाँके? पीटब तऽ नहि, लेकिन हमर ढोआ लाउ। ले, कतऽ ले, धैने छी? ले, छाप, ले, कतऽ धैने छी? हम अहीं के धरला देने ले, रही। ले, ले। कतऽ धैने छी हमर ढोआ कहू? बाबा धाम जे गेली तऽ पर्स केकरा देलियै जे माय धलू? अहीं के देली नहि? आ हमर ढौआ नहि तऽ के लेतै? तू हमरा देलही से तोरा याद छौ, आ तोरा हम जे देली से याद नहि छौ? अहाँ हमरा देली तत्ती बेर से हम कोनो काम धंधा नहि केलियै। पर्स के लऽ कऽ हमरा बाजार जाय के जरूरी पड़ल तऽ हम गेलियै पर्स ताकऽ। गे my, गे my, एको गो चौअन्नी नहि है पर्स में। आ गारि पढ़ै छी तकरा दिक लगै छी, तऽ के दुनिया के लोग चोरी कऽ लेलकै? ए डकिनिया, ओहिना डकैत रह, हमरा पर पंचायती बैसा दिअ, तू बाजत रह हम चल लियो। पंचायती तऽ हम बैठाबै, ओहिमे एक दू रुपया नहि रहलै या, ओहिमे 5000 रुपया रहलै। हमरा तऽ पंचायतियो बैठाबऽ पड़तै तऽ हम बैठेबै। ई बुढ़िया एखन भगलै या नहि, एकर तऽ सुख चैन सब हम छीन लेबै। एकरा हम चैन के दाना तक और खाई नहि देबै। एकरा बुझाइ छै कथी? अबू पहिले ई घुमि कऽ, हम अहिया छी आइ हम। तहन धनिक लाल, हाँ, बाबा धाम के यात्रा केहन रहलै से कह। बाप रे भैया, एते मन लगलो, एते मन लगलो। ओ कोन पोखरी रहे हो ओहि साइड में, वही पोखरी में हम खूब के नहाइया। तू कह रहे डूब जेबे, डूब जेबे, बोली डूब जते कहाँ में। चिंता केना नहि हेतै से कह? छोट भाई छै तऽ चिंता तऽ लगले रहतै ने। हाँ, से तऽ बड़ भाई होइ छै, बाप दाखिल होइ छै। तऽ चल ने, जान बचतै तऽ अगिलो साल फेर अपना पूरा परिवार के संगे चलब। हाँ भैया, कैला नहीं जेबै? अगर महादेव के कृपा रहतै तऽ फेरो जेबै, सब परिवार मिल के जेबै, जेना एहि बेर गेल छल अहाँ। चल ने, महादेवे के कृपा छै ने हाँ जे अपना पूरा परिवार में एकता छौ। अरे उहे एकता देख के तऽ अपन पड़ोसी सब जड़ि मरै छै। जरा दही ने जकरा जते जरा के छै। हाँ। सुन, हमरा पूरा विश्वास है, हाँ। जहिना अखन प्रेम अपना सब में छौ, हाँ। भविष्यो में अहिना रहतो, ओहिना माइयो के और मोलो वाली के छै। से भौजियो हमरा लेकिन मताइरे सन भेट गेल है। तऽ चल। चल चल, इंतजार करैत हेतै अपना सबके ने। हाँ हाँ, चल चल भैया, चल चल। कहता ई मोटकी तऽ हम दूसरी ई धाम कर गेल रहे, पुण्य कमाई गेल रहे कि हमर चोरी कर गेल रहे ढौआ? आ हमरा कहिए गे ये बाबा धाम तो पुण्य कर गेल रहले कि की कर गेल रहले? अपना ला झको ने जे अपना की क के अलिए, चोरा के अलिए। देखी त 1 रुपया नहीं एहिमे। की करू हम? हे भगवान, ओहि ढौआ के हम कते काम अखनी करती। हम एहने शांत रह वाली मौगी नहीं छियै। घर में अट्टा बजर गिरा देबी हम। आब दै आइ मर्दाबा के खेलला देखबै छियै। माय गे, ओ बाबा, कृपा कर। बर्दाश्त करू ने भौजी, बर्दाश्त करू। ये गोड़ की बाबा धाम जाए ला एते आसान न है, पूरा देह टूट जाए है। देखू तो भौजी, हम केना टनाटन छियै। अहाँ में हमरा में फर्क है ना, अहाँ के धिया पुता नहीं नहीं हबे। जतला के बाद तेल लगा के ससार देब, तब अहाँ ठीक भे जाइब। ये गोड़ की, ये गोड़ की। यही भौजी। हाँ। एगो बात कहू? कथी? अहाँ पितबी त ना? कहू ना, नहीं पिताब। ढोलपुर वाली के पास में रमोल वाली भौजी के पर्स रहली ना, हम ओहिमे से सब पैसा चोरा लेलियै। आय ये गोरकी, बाबा धाम गेली तऽ चोरिए करे? तब की भे गेलै? लोग जाए बाबा धाम पुण्य करे, अहाँ पाप कऽ लेली। एहिमे पाप कोन है? 5000 रहली ना, तऽ 500 बाबा के चढ़ा देलियै। आइए चोरी के पैसा में से 500 चढ़ा देली तऽ ओ पुण्य के काम भे गेलै। भौजी, ओ सब छोड़ू, अहाँ सुतू, दबा दै छियै। माथा खराब भऽ गेल हमरा। बाप रे बाप, भने नीके घरमे छै। कह तऽ, कते बड़का आरोप हमरा पर लगा देलक, हँ? जवानीमे जे काम नहि केली से बुढ़ारीमे केली, सेहो बाबा धाममे जाके एहन काम हम केली। कह तऽ, ई नीक वाला बात नहि भेलै। गे दैया, गे दैया, ई मौगी हमरा चोरनी बना देलक गे। आय, चोर के चोरनी नहीं कहती तऽ कथी कहती? साउध लाज तऽ लगैया जे बाबा धाम गेल रही तऽ ओते जे बुद्धि रही तऽ कथी ला बाबा धाम में चोरी कैली? आय, कहाँ सोचली जे धाम कर आयल छी, बाबा के नगरी में एहन काम केना करू? तऽ कर बेर में तऽ कऽ लेली, अखनी झूठे के हमरा पतियाबै छी बाजि कऽ। तू बाबा धाम जे गेलही, तोरा एतबो फल नहीं भेटतो, बुझली ना? साउस के तू चोरनी बनेली। हाँ, तोरा नरको में बास नहीं हेतौ। फल के चिंता अहाँ नहीं करू माय, अहाँ अपना लेल सोचू जे एहि उमेर में अहाँ चोरी कैली, ओहो धाम में जाकऽ। कौन भगवान को शपथ खाए पड़ते, हम शपथ खा लेबो। अरे बा। हम नहीं ई चोरेलियो। कथी घर में हल्ला होइ छै हो? आँय? घर में देखै छो, दुनू गोटे में हल्ला भऽ रहल है। तऽ ठाढ़ भऽ के हेतै, चल ताका। आब जे चोरनी तू हमरा कहली ना, तोहरा मुंह लाल कर देबो आ जीभ घींच लेबो। तऽ अहाँ घीचब तऽ हमरो घीचा अबै है की? हे। हम कथी छोड़ देब? गे माय, कथी भेलो? केला हल्ला करै छै तू सब? ओते कथी, बाबा धाम गेल छला हमरे ढौआ चोरी करला। है, केहन बात बाजी भौजी अहाँ? हो भैया, सुनी छौ कि नहीं सुनी छौ? केहन बात बाजी भौजी, माय के बारे में एहन बात? तू सुनै छी कि नहीं सुनै छी जे रमोल वाली के पैसा चोरा लेलकै से? रे बौआ, भोरे से हमरा से झगड़ा करे छै पैसा दुआरे। हम नहीं पैसा चोरेने छियै एकर। आइए मैं सचो पैसा चोरल की है? तऽ पर्स धरला देने छली अहाँ माय के, चोरी कर लेती पड़ोसिया? आँय? ए आई गे, एहने काम करै छी? पर्स देलको धरल है तऽ चोरा लेली पैसा। तोरा काजे छलो तऽ मांगि लेती। हो भैया, एहन बात नहीं बाजा। जब माय कहि रहले कि हम चोरी नहीं केलियै, तऽ नहीं केलकै तऽ नहीं केलकै। ए, तऽ रमोल वाली झूठ बाजे है? ए, तऽ माय झूठ बाजे? जे तोरा जन्मा के एतेटा बड़ा कऽ देलको से झूठ बजतै? अरे, सबटा खेला जाने छियै छोटका। हाँ। एकटा बात कह। हाँ। पर्स माइलन, हाँ। पर्स में ढौआ, हाँ। आ ढौआ गायब भ गेलै, तऽ चोरेल के के? चोरेलकै के से? तऽ ओहिठाम बैस के बात विचार करब तब होतै कि झगड़ा लड़ाई करब तखने होतै? जब अहाँ के मतार चोरी नहीं कैलक तऽ हम गारि पढ़ी छलियै। मान लू चोर के हम गारि नहीं पढ़ी तऽ एकरा दिक कैला लगलै? ले नहीं तब दिक लगलै नहीं? आगे गार जब पढ़े छै तऽ हमरा रिश्ता तक कतना गार पढ़ै छी गा। ए, तखनी से हाथ चलब छै, हम छोड़ दै छी, हमरो हाथ चलब छै। कथी बुझै छी अहाँ? कथी बुझै छी? एको गो झिमनी नहीं फरल बुझाइ है। ये गोरकी। हाँ भौजी। कथी करै छी? ये झिमनी तोड़ी छियै। एम्हर आउ तऽ। कथी कहली भौजी ये? ये गोरकी ई हाँ। 500 रुपया लू। आइए भौजी किछो खाइ के हब? पिज्जा खबै? न, हम पिज्जा न खबै। उ जे रमल वाली के यहाँ 5000 रुपया जे चोरैले रहलियै ओकरे जाके दैयौ। नहीं भौजी कल दिए ये? ये अहाँ जे पाप कैलियै उ पाप कट जाए त जाके दैयौ न। भौजी हम वही लागी चोरैलियै देबेला। हे गोरकी जाके दैया, ओहन काम नहीं करे के होई है। दिए ये? हाँ जाओ ना। हमरा तो मन नहीं देवे के भौजी, ये न दी। नहीं हे बौआ जाओ देख के आओ। ये भौजी हमरा से घर जाए में डर लगी। ऐसे बात है? छोड़ दो ना। ना गोरकी चलू, अहाँ के डर लगे न तो हम चली चलू। देख जा भैया माय के मार रहल है भौजी, हमहू न छोड़बो तोरा, हम कह दै छियै। ए त हम तोरा छोड़ देबो रे। हां त तू कथी कहले भा? ए तू कथी कहले? तू कथी कहले? तू कथी कहले रे? चोरियल के ढौआ तब न कहै चोरल के, उ चोरल के, उ चोरल के ढौआ। हमरा रबड़ वाली ला तो है रबड़ वाली। छोड़बो नहीं, खत्म कर देबै। छोड़ देबै बुढ़िया के काना हम छोड़ दे, हमरा ई पीट लेतै। मरे वाली तोरा हम मार देबो। हां ए त हम तोरा छोड़ देबो। छोड़म त ले ले। देखलिए ना अहाँ मार करा देली ना, ई सब अहाँ के चक्कर से होई है। ये भौजी हम कथी कैलिए? चोरी जे कैलिए। चलू जल्दी। ये भौजी नहीं जाओ ना, चलू ना। चलू ना। नहीं जाओ। My God. अरे साहब भैया से कि भैया के हाय रुकू ना। कथी है? कथी भेलै? रुकेला कहै छी। तमाशा देखै ले आयल हेतै। ए बात बात हम फर्ची आबै छी। हाय रुकू ना, बात तो सुनू। है कथी बात सुनू? जे पैसा ला लड़ी छी ना से चुप ना, चोरा के बेसी बोली छी। गोरकी ले ले हबे। गे गोरकी, गे गोरकी, ई बुढ़ारी में तू हमरा चोरनी बना देला गे गोरकी। कहू तो गोरकी अहाँ के करनी से हम अपना सास से लड़ लेली, हम कथी कथी कह देली माई के। हाय देखी छी कथी, पैसा दियो आ माफी मांगू। लो भौजी माफ कर दियो ना, आई के बाद न चोरी करबे। कान पकड़ के कहियो ना। कान पकड़ी छी भौजी। ये आई के बाद हमरा घरे अबैत नहीं होबा से हम कह दी। निकलू चलू ना। कथी आ एकरा सब के जरे लके नहीं जाय बाबा धाम से हम कह दै छी। कोनो साल विश्वास भेला तोहर सास चोरनी नहीं छौ से? माये अहाँ तो बाबा धाम के पुण्य कमा लेली, हम अहाँ के की कहाँ कह के पापक भागी बन गेली हम, लेकिन अहाँ क्षमा कर देब नहीं तो शायद भगवानो क्षमा कर देती। गोर लगे छी। ले भ गेलै, तोरा माफ देली। तोरा नहीं माफ देबै ककरा माफ देबै हम? मगर आप कोनो बात करिए तो सोच विचार के ओकरा पर आरोप लगबिए। ढौआ नहीं निमन चीज होई, ये आनर क दी लोग के कुछो नहीं सोचा समझा सकली। अब चोट नहीं न लगलो बेसी? हमरा त नहीं चोट लागल, लेकिन तोरो चोट लागि गेल होतो त हमरा माफ कर दिहा। ना ना छोट भ के हाथ उठा देलियो ह। कोनो बात नहीं, हम बुझबे जे जाइत देला भरि दे। हेते भैया आ फेर मेल मिलाप से रहब अपना सब।